तऽ हम आ इनर्जी जे है ने हाँ। दुनू आदमी जे छै अबै छी देखने होते होते तोरा नीक देखाबो फेर बुझै छै ने केहन पसन्द छै बौआ के ये दीदी हाँ हो बाओ कर जीजा के पठबै छी हाँ गोर लागै छौ तोरा टांग पकड़ै छौ कहिया नहि जाइलो कैला तऽ तू अपने देखबै एक बाजी गेल रहू दर अपना तो छेबे करो दर पियाबा आ फेर दर पियाबा जकाँ जे कहैत रहू बियाह करै ला एहि बेर नीक देख के करतै ना ओए नीक की कहतौ एके बोतल दारू में ओकर आँखि एना लिबिर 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 करैत करैत नंगरो लुलो कहतौ नीके छै एना गाँव भेलै ये ये नीक घर बार देख के सुनू ने हाँ हमरा एके बोतल में एखने काम करते ने हाँ। एकरे भेज दियौ हम सुति रहै छी है ओना गाँव भेलै ओ केना जेतै देखै लए छोटका जीजा छोटका या एनर्जी हो जाइ छौ। जाइ छौ दुनू जा तऽ रहल छी दुनू भाई तब हो जीजा तोरे पर हमरा भरोसा छै बड़का जीजा पर तऽ भरोसे नहि छै एना करू ने तऽ हाँ। कथी दोसर से देखब हमरे से करा नहीं दे हम तऽ कुमारे छी ने मार सरद भेलै। हम नहि करबै चश्मिश से ई तऽ नहि दारू पिए एकरे संग कऽ लिअ कल करू से दुनिया में लड़का मरि गेल है हमरा खातिर नहि बनल छै दोसरे मन पड़े है खाली आब यो फ्रॉडे छौ बुझलियै ओकरो पर विश्वास है जन सुन अंशु तू यहाँ जो गोर लागै छै तू जो हमरा खातिर दुल्हे राजा के तैक के ला के आ जो गे my A, गे ई सब गाँव जो हमी जिया जो ना गे हम नहीं ओकरा पर विश्वास करबो ये ना बियाह सुन करे ला कतौ उगतायल है ए भौजी के बहिन ना आय तू जे बियाह करबी तखनी धस धस करै छै बियाह करे ला बात तोरा जाय के में राय सब पघा तोड़ै अहाँ छी। जे जेबै तऽ और नहि एकर बियाह होतै कैला कैला कहते एकरा घर अथी घर में मौगी और गार्जियन है से बात आइ काल्हि नहीं जाइ छै मौगियो सब देखै ला मर्द मरद जकाँ शान रहै छै तऽ जे बियाह करतै से कैले नहि जेतै आइ काल्हि कैलो ना बजै छी आइ काल्हि तऽ लड़किए देख लै छै छक्का करि लै छै ताहि दुआरे जाउ ने देख लिअ तू ने भीतर जो तोरा हम संस्कारी छी ना हँ संस्कारी छी सब हमर घर में खुरपाती है चलू ना जाइ छी की होतै एकरो लऽ जेबे तऽ हमरा कथी कहै छ तू सब माथा पर धऽ के लऽ चल ने हमरा कथी कहै माथा पर हमरा गोर देना है भगवान चल देबै गोरे गोरे ई चलू सब सन कऽ ले रे पीपी बियाह करतै कि कथी करतै परेशानी है हमरा सबके भऽ गेल रे मोच के बनैले बढ़िया से कि नहि अबै है देखल है एकरा सबके ए बोलो ए, सुनै छियै हम बहिर नहीं छियै कहू ने कथी कहै छी हमरे टा टेंशन है भाई के बियाह करऽ के कि यहाँ जल्दी से चाय ताय बना के रखने रहबे फोन छलैया केने जे घड़ी नहीं एलैया ए अहाँ कहबै तब मात्र हम करबै पहिने से खदका के रखने छी एते तऽ गरमा देबै ओहि छड़ा के कहि दियौ बढ़िया से नीमन से बाजी कथा हुआ चाही समझा देने छियै कते अहाँ बलस पेट रहाय करै छी खाली रहत न न अथी सन के नर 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 करैत रहत साथी सब चरे हमरा उ पसीन नहीं चक्कर के आदत कहियो नहीं जाइत आब कथी सब दऽ दियौ नाश्ता पानी है घर में हाँ यौ हाँ प्लेटो लगा देबै दाल मोट ताल मोट मिला के राय पीपी आज जूता नहीं है नहीं जूता मैल भगा ले त कान में बड़का बाली लगा लेते भौजी से मांग का मर्द छै कि मौगी छै र कान में लगैने छै लड़की वाला आइ काल्हि के स्टाइल है त ये ये स्टाइल है हाँ। ये तो बैठता बैठता हाँ, कुबरी काबरी बुझाय हो देह में रह उठ के ठाढ़ रह एना रह हाँ ओहिना रही हाँ गुड एना रह हाँ आय हो आय अरे दादा केना है आ घटक होते कहू पीछे जे त हमरा घटक के तू मारना चाहे छ अरे बियाह भेलो नहीं है ने बड़ चिंता हो ओहि साइड कऽ दै छी रुक करा रुक कुर्सी लऽ कऽ आइ एनी हमरा कहले ना एते रहल ले हाँ मारबो कुर्सी कपार झाड़ देबो उठा जल्दी से ए हे आ अरे, गेली। नमस्कार। नमस्कार नमस्कार, नमस्कार नमस्कार। बैठू बैठू सार गेल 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 भीतर अच्छा अच्छा देखियौ फोन जखनी से एलैया ओकरा हमरा घरमे कोनो चीजके कमी न है हाँ अखन ते कहलियै एगो नंगड़ी बड़का नंगड़ी वाला जे मुर्गा होइ है कथी कहै ओकरा पालुआ के कथी कहै हाँ, हाँ। ओकरे जे है से कहले बध कऽ खला अपने के भेली हम हाँ? हम लड़की के दीदी भेल दीदी बड़ सुंदर छी अही सन के हार काट है हाँ हाँ ओहिने कनि छोट है ए छोट हमरा से। है नहीं हमर भाइयों बड़ा सुंदर है यूनिक हाइट है ए दुनू के जोड़ी मिलते हाँ ये उहे तो स्टैंडर्ड हम हाइट सुनली से अहाँ के भाई छोटे है नीक या कहि के तो जोड़ी मिलते कहि वो के के है ओ हमर भाई छोटका भाई भेल हमर देवर है अच्छा यानी लड़की परिवार से कोई गोरा के फुर्सत नहीं छले नहीं तो माइए टा है ना घर में बहिने दुई बहिन छी हम सब है सुनै छियै ये चाय लऽ कऽ पठौतै तऽ कथी भेल छै ए नमस्कार नमस्कार, ई हमर एकलौती घरवाली भेलै। घर वाली तो सबके एकलौतिये होय है। से हेकर दुलौती हेतै। मतलब नैहरा में एके बहिन है तैसे कह चालिए। ए हाँ सुनू ना, चाय लऽ कऽ पहिले आउ अहाँ जल्दी से। अखन ते जा तऽ अखन ते नहि तऽ सुता पड़ा कऽ देबै लगभग। अबै छी। सुंदर या घर वाली। बड सुंदर है, लेकिन चाइल कनी कनी छुछु न जगह करी। नहीं बजल होय छै, कनी मनी आब खराबो रहे छै त नीके ओ कहब। हर घर के वो नहीं तो महिला के कुछ नहीं हाँ। कुछ। मतलब कि इनको होने चाहिए। हाँ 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 ले जाओ ले ओहिसे बड़का सुसुनरी है। हाँ हाँ बोलू ना कनी। भाई साहब बड़े मजाकी है। मजाक करे के हमारा आदत है की। ये अहूँ पीबै? लाओ लाओ ना, हमरा अथी चीनी रोग है ना, ए, ताहि दुआरे मना करैत रहै। ए, ए, चीनी बिना चीनी के चाय पिए। चाय में चीनी कनी कम दऽ देने है, लेकिन भर है हैं चुपचाप पियो कम ना। है तऽ कम नहीं कहबै। हाँ बेइज्जती करू ना। नहीं आ, कोनो बात नहीं, एहिना धिया पुता है अहाँके, मतलब कि हिनकर भाई भेलै, हमर साढ़ू भेलै ना, हमरो भाई है ना। सारू भेली ना यहाँ। ए हाँ, अहाँ बोलाओ ना पहले लड़का के। बौआ चाय नाश्ता जे है से पहिले ना चाय भऽ गेलै ये ना। बौआ ले चाय नाश्ता नहीं खेबै। आउ ना कनी। आबै छी। बड़ा सुंदर है। कनी नहीं पूरे करियो अबै ला। ये हमर देवर। मजाक के आबै। ए गोर लगै छी। एकदम आराम। गोर लगै छी। खुश रहो खुश। ई हमरा से जेठ के छोट? जेठे हो। जेठ त ई बगी वाला चप्पल पहन के आले। नीके रहे सारू, छोट नहीं बा। मजाकुआ है, मजाकुआ। धोखा में पहना गेलै। हाँ, धोखा में पहना गेलै। मजाकुआ है। हमर बहिन वाला चप्पल पहन लिया। दुनू भाई तोरे ऊपरे छी। हाँ ए यो मचियो लगा के आटा नहीं पोंगे यहाँ लड़का। नहीं नहीं, तो लड़कियों तो छोट है ना। अहाँ चश्मा के प्लेट चेंज करू तब देखा जात। नहीं नहीं, ये ना है कि हमर बहिन ना नमहर है। हाँ से नमहर होतै। ओ भैया पूछा ना कते पढ़ल लिखल है से सब हम पूछा ना। पूछब जे मन होइए से पूछू। नाम की है? नाम पिपही। ए नाम पिपी है ना। नाम तो बहुत सुंदर नाम है। हाँ सुंदर है तो पूछू ना कते पढ़ल लिखल है। ओ भैया वो सब पूछा ना, कोनो लड़का 900 तो साज। बाबूजी के की नाम है? बाबूजी के नाम श्री श्री पिंगला प्रसाद। ए बाप ने बोली सारे जब जहिना ठोक ठक ठक जवाब दैया ना, हाँ तहिना लड़का चॉकलेट जका जे गुरकैत रही, ओनी सब ओनी ओनी सब भरि गाँव में एहन लड़का कतौ नहीं। कतौ नहीं से तऽ बुझा भेटत। हाँ आ की कहै छै पढ़ल लिखल कते छियै? पढ़ल हाँ, कहि दे। 8 में परीक्षा नहीं देलिए। 8 में की भेलै, परीक्षा छलै ने तऽ मोन खराब भऽ गेलै। हाँ धोखा दैया लगल रहे। ए बड़का भारी जॉन्डिस भऽ गेल छलै। ठीके है ठीक है, पढ़ाई लिखाई तऽ ठीके। कोनो कामो धंधा करै छियै? काम धंधा काम करे है कि खेत पथारी सब इहे करे है, जोते है सब। आ लड़का लड़का के कतो चक्करो उक्कर है? चक्कर एक बाजी चक्कर पड़ल रहे बुझलिए, 3 टा गोटी देलिए तऽ ठीक भऽ गेलै। घुर्मी अबै रौद में तऽ हमर कहै के मतलब से नहीं है। रुकू ना, हम कथी कहै छी, की कहै लए चाहली, जेना लड़की से चक्कर होइ छै ना। क्या my गे कोई बियाह नहीं करे चाहै छलै, ई कहै छलै हम ओहने रहब, लेकिन हमरा सबके जिद पे बियाह करे छौड़ी के ओए देखे नहीं भैया चाहै। तो हम जिंदगी भर गोर दबैबो, लेकिन बियाह नहीं करबो। बाल ब्रह्मचारी बनबे, हमरा सबके जिद पे बियाह करे, कोनो छौड़ी पे उ आंख उठा के नहीं तब तऽ बड़ सुंदर छै, हमरा पसीन दिए तब। पसीन है ने? हाँ हमरा पसीन। हाँ ई चीज छोड़ि देलियै, पूछू ना कोनो नसो तोसो खाइ है। ओहो पूछै छी। हाँ, हाँ हाँ, एकटा बात आरो छलैया, की? जेना कोनो आदमी के होइ छै ने एकटा नशा करे के अमल जे रहै छै, हाँ। तऽ कोनो नशा तशा तऽ नहि करै छियै? नाश्ता ना अमल है कि हरेक एकटा युवा के ई अथी रहे है, हाँ, कुछ हाँ। ने कुछ हाँ नशा अमल है करैत चाय पिए के मात्र। चाय पिए के ना तो कोनो बात नहीं, चाय तो सुनू ना, पेट में गैस बन जाइ है। छोड़ लेता है। आ बीड़ी सिगरेट जे कतौ देखै तऽ डरे डरा जाइ, घर में गेट बंद कऽ ली। ओकर धुआं से एकरा एलर्जी है। हमरा लड़का पसीन दिया। आब रिश्ता पक्का समझू कथी करे चाहे मेला लगे ने छै हैं, तोर मोबाइल कतऽ है? देखऽ तऽ तोर गर्लफ्रेंड हमरा फोन कऽ के परेशान केने है, आ तू फोन केला नहीं उठबै छ से कहत। सुन ला 100 रुपया देने छल गांजा ला, नहीं भेटलक, धर अपन रुपया। गर्लफ्रेंड गांजा ये my कहै छै कुछो नहि खाइ छी। ये भौजी ई सार लड़का तऽ पहिने से चोर जाहि के लगे, अहाँ कथी लगल छियै? चलू ना। आइ दिन से एहन के एहन जिम्मेवारी हमरा नहीं दा, बुझल ने? अहाँ के छियै एकर असिस्टेंट? ए हम कहै छी अहाँके कोन मतलब है? नहीं नहीं, ये हमर नौकर है, एकर बाप मतारी नहीं टा में गेलै। नौकर नहीं कह, देखी रे भैया। ए तो मालिक छियै ना, ओकर गर्लफ्रेंड अहाँ लग फोन करैया? ना हमर गर्लफ्रेंड है, ओकरे नहीं, गर्लफ्रेंड नौकरवा है। नौका रहे नौका। चल कोरी बात चल नहीं करे घेन रिश्ता चल। सुनो ना ये कत्ता दीदी, कत्ता कनी बुरा- बात बुझो ना, छोड़ देते सब चीज छोड़ देते। कोन दीदी? केहन दीदी? गलत दीदी नहीं कहू हमरा से, बुझलिए कि ना? हमरा नहीं करे के रिश्ता, बुझलिए? ए कैला चलू। कैला कि हमरा नशेबाज आ लड़कीबाज हमरा बिल्कुल पसंद नहीं छै, नफरत करै छै हम उ दुइटा से। रे वो दुनू में से एको गो नहीं है। दुनू को है कहलकै तखनी आबि के। ए हे बोई त छोड़ देते यार, बियाह शादी होते कहलकै त हम झेल रहल छी, चलू चुपचाप नहीं करे के। सुनो ना ये सुनू ना भगवान। ए जाय नहीं दियो, मुंह तो छले नीक नहीं है। ई सार के भेल काज में पानि उझल देलकै, स्थिति कोनो बुझबे नहि करे आ अथ करै लए। ए कथी करै छै तो? चल अपना घरे। घर है, हम घर बाद में जेबे करबे। तऽ कथी? ई हमरे घर है, वो अपना घर छी। बाहर कहीं के अब तो आले छलो हमरा घर लड़की आले देखे ला लड़की साथ से तोरा देख सर मौगी छलाओ। मौगी ना हमर घर देखी आल छले सार से तू भाग देलही। अरे भाई हम सोचलियो करी किया मौगी तोर कोन घर देखी। एको गो बात कह दे छियो, कान के दवाई यदि पेट दुखाई में खेबी त ठीक होता? से तो डॉक्टर जानते ना। डॉक्टर जानते ना तो तोरा दिमाग नहीं हो कखनी की बात बोला। ए इहे बिगाड़ नहीं अपना सबके हो छला है तेहने तो खाइ छै कैला रा, तो खाइ छै तो हमरा कहाँ कहले? ई है बिगाड़ रहल के हमरा। बिगाड़ल को तो कहीं नहीं अपने कनिया से बियाह करा देता। भैया पाई देलकै ई, हमने हमरा पाई ए, निकल आते से। आय के बाद हमर देवर के आसपास आइले ना तो टंगरी चीर देबो, निकल आते से। ए हम कहाँ आबै छी, अपने आबे आसपास। चल आब नहीं आते जो। हैं? और अइलो तो मार देबो। ओइ के बाद जे ओकरा जरे संगत कैली ना त बीच बीच चीर दे फाड़ देब हम कह देली। चिरला फाड़ ऐसा नहीं होते, अब फनकत रहते छोरा के बियाह कहिया होता है। आइ दिन से सुन ले, नशा जाबत का तक छोड़बे नहीं ताबत का तक हम काज में लगबो। काल्हि से छोड़ देबा। ऐसा कहबे त कथी भऽ जेता? आइ भरि पी लै छी भरि मन। हे भगवान, कुत्ता कहूँ गो खायल छोड़ छोड़तै। सुन ले, एहि जलम में एकरा बियाह नहीं होते त नहीं होते। जब तक नशा नहीं छोड़बे तब तक बियाह नहीं होते। छोड़ दे, घर देखी नहीं करे की जरूरत। काल्हि लके आबऽ ना, काल्हि कर लेबै बियाह। सब कमा कऽ छै धगे जे सब दिना चाय पियबियै भगबियै। पहिले होश में आउ तै के बाद बियाह कर। जोड़ियो रखैया तेहने जे टॉयलेट बेर में चलि जेतै फूल आर माला लऽ कऽ जे कखनी पूजा करबहो। चल हटाओ एकरा टेंशन। ई सार रूपचंद के कारण से हमर घर देखी छूट गेलै। आ एकर बाप जे मरतै ना तभी कहबै चल ऑर्केस्ट्रा देखै ला, तब सार के हम देखेबै।